टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन नी हमरा से कैलो। एहन पावन नी हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। अहाँके तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन पहिल तिमुथिसक पोथीके अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके 3 अध्यायके 8 पदसँ लऽ कऽ 16 पदके देखब। एहिठाम एहि तरह एहि पोथीके अर्थात एहि विशेष प्रभागके ई विषय वस्तु बनावल जा सकैछ जे हम बना कऽ अनलहुँ हेँ, सहयोगी के आवश्यकता। ध्यान दियौक, सहयोगी के आवश्यकता। जिंदगी में सब ठाम सहयोगी के आवश्यकता अछि। बिनु सहयोगक मनुख किछु नहि कऽ सकैत छथि। धियापुताके माय बाबूके आ माय बाबूके धियापुताके आ परिवारक समाजके आ समाजक परिवारके एक दोसर गोटेक सहयोगी होयबाक आवश्यकता छनि। तैँ परमेश्वरोक कलीसियाके जे एहि धरती परक अछि, बिनु सहयोगीके केओ नहि चला सकैत छथि। एहि बातके गंभीरताके विचार प्रभु यीशु मसीहके महान दास संत पौलुस कयने छलाह। पहिल तिमुथिसक पोथी 3 अध्याय आ तकर 8 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, एहि गंभीरताके देखैत छी। तहन हुनकोमे कोन तरहक गुण होयबाक चाही तकरा विषयमे ओ एहिठाम बतौने छथि जे केओ सहयोगी बनऽ चाहैत छथि। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, एहि तरहे उपधर्म सेवकके सेहो गंभीर होयबाक चाही। ओ दुरंगा आर पियक्कड़ और नीच कमाईक लोभी नहि रहथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 8 पदमे। आ जाहि शब्दक एहिठाम प्रयोग कयल गेल अछि उपधर्म सेवक अर्थात सेवक, दोनो एक्के बात अछि। संत पौलुस स्वयं के सेवक कहैत छथि, अर्थात हुनका अहाँ उपधर्म सेवक कहियौ वा सेवक, दुनू एके बात अछि। उपधर्म सेवक कहल जाइत छलाह। प्रभु यीशु मसीह स्वयं के सेहो प्रभुक सेवक बाजने छथि। मत्तीक रचल सुसमाचारमे ओ स्वयं के सेवक कऽ कऽ सम्बोधित कयने छथि। एहि बातक मरकुसक रचल सुसमाचारमे ओ बतौने छथि कि ओ मनुख जातिके सेवार्थ सेवक बनि कऽ संसारमे आयल रहथि। मत्तीक रचल सुसमाचार 20 अध्यायके 8 पद आ 28 पद सेहो एहि बातक कहैत अछि। रोमियोक पोथीमे सेहो एहि बातक हमरा लोकनि देखैत छी 13 अध्यायके 4 पदमे। सरकारी पदाधिकारीगण जे पैघ पैघ पद पर आसीन छथि ओहो सब अपना आपके सरकारके सेवक कहैत छथिन, अर्थात हुनको एहि तरह सम्बोधन कयल जाइत छनि। आर दोसर कुरन्थियो पोथी 11 अध्याय आ तकर 15 पदमे सेहो एहि तरहक बातक बताओल गेल अछि। तहन किछु लोग दुष्ट सेवक भऽ जाइत छथि आ किछु लोग नीक सेवक रहैत छथि, आ तैँ ई सामान्य सम्बोधन अछि। सेवक कहबाक अर्थ इएह भेलैक कि अहाँ अपन मालिकके सेवामे तत्पर छी आ खूब सच्चाइके साथ सेवा कऽ रहलहुँ हेँ, कोनो तरहक कंजूसी नहि कऽ रहलहुँ हेँ, कोनो तरहक बेईमानी नहि कऽ रहलहुँ हेँ आ कोनो तरहक पाप नहि कऽ रहलहुँ हेँ। प्रेरितक काजमे आ तकर 6 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओतौ एहि बातक ऊपर प्रकाश देवल गेल अछि। जहन कलीसियाके ई प्रथम शताब्दी कलीसिया छली, जतऽ ओहि कालमे मण्डलीके लेल ओहि हितक लेल लोक नियुक्त कयल गेल छलाह, तऽ ओ सब प्रभुक लेल कतेक तत्पर छलाह, ओही तरह आजुओक युगमे रहबाक अछि। उपधर्म सेवक तऽ प्रायः मण्डलीके बीच वस्त्रक जकाँ काज करैत अछि। दोसर गपमे जे मण्डलीके उपधर्म सेवक छथि ओ ओहिठामक लोकक बीचमे आ प्रभुके बीचमे खूब नीक काज करैत छथि, तैँ हुनका अपन जिम्मेवारीके बुझबाक छनि कि हुनक जिम्मेवारी कतेक पैघ छनि। एहिठाम उपधर्म सेवकक रूपमे जँ अहाँ नियुक्त कयल जायब तऽ अहाँ स्वयंके विचार कऽ कऽ देखियौ कि अहाँ कोन तरहक काज करैत छी। जिनका नवजन्मके पूर्ण अनुभव नहि छनि, जे प्रभु यीशु मसीहके शोणितसँ नहा कऽ स्वयंके हुनकामे परिलाक्षित नहि कऽ देने छथि, हुनका कोनो तरहक सेवक बनबाक अधिकार नहि छनि। अहाँ सेवक रहू वा उपसेवक रहू, कोनो गप नहि, दुनू एके बात अछि। हमरा सब एहि बातक एहिठाम देखैत छी। पहिल तिमुथियुसमे एहि बातक ऊपर जोर दऽ कऽ देखाओल गेल अछि जे स्थानीय कलीसिया प्रभुक संगठन अछि। दोसर गपमे स्थानीय कलीसिया प्रभुके आत्मिक संगठन अछि। एहिमे कोनो तरहके राजनीतिक बात नहि होयबाक चाही आ नहि एहिमे कोनो तरहके एहन सामाजिक गतिविधिके रखबाक चाही जे बात लोकक नीक नहि लागैत छनि। एहिठाम प्रार्थना, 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 उद्धार, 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 यीशुके उद्धारक विषयमे ज्ञान देबाक आवश्यकता अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि संसारमे पिताके प्रेमक लऽ कऽ आयल छलाह आर दोसर कोनो गप लऽ कऽ ओहिठाम नहि आयल रहथि। उपधर्म सेवकक लग किछु गुण होयबाक आवश्यकता छनि, तकरा विषयमे हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ। अर्थात हुनका गम्भीर होयबाक आवश्यकता छनि, हुनका एकटा प्रतिष्ठित लोक होयबाक आवश्यकता छनि। ई हुनक पहिल गुण भेलनि। दोसर गुण हुनक भेलनि दुचित्ता हुनका नहि होबाक छनि, अर्थात जँ केओ हुनक दुश्मनो छथि, जँ हुनका केओ नीक नजरिसँ नहि ताकैत छथि तऽ हुनका बदला लेबाक भावना हृदयमे नहि रहनि। हुनका ई विश्वास करबाक छनि कि बदला लेबऽके काज प्रभुके छनि, प्रभु अधिकारी छथि, प्रभु बदला लेथिन जँ केओ हुनका सङ्गे अनुचित व्यवहार कऽ रहल छथि। आवश्यकता अछि कि अहाँक जे प्रधान छथि, अर्थात ओहि कलीसियामे अहाँके हुनका अधीनतामे रहि कऽ ई काज करबाक अछि कि प्रभुके लेल अहाँ सेवार्थ छी। दोसर गपमे प्रभुके लेल अहाँ सेवार्थी बनि कऽ ओतऽ ठाढ़ छी। हुनका पियक्कड़ नहि होयबाक चाही, इहो गुण हुनकामे रहबाक छनि। ई तेसर गुण भेलैक। किएक तऽ पवित्र बाइबिलक आधार पर एहि बातक आवश्यकता आजुक युगमे अछि कि हुनका कोनो तरहक एहि तरहक व्यवहार वा एहि तरहक आदत नहि रहनि। चारिम गुण हुनकामे अछि जे हुनका लग लालच करबाक प्रवृत्ति नहि रहनि, किएक तऽ मनुख लालचमे फँसि कऽ शैतानक जालमे बड़ शीघ्रताक साथ चलि जाइत छथि आर हुनक सेवाक जे नियुक्ति भेलनि ओ अपन नियुक्तिके बिसरा दैत छथि। जँ अहाँ प्रभुक लेल काज कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँके एहि आवश्यकताके बुझबाक अछि, एहि शक्तिके बुझबाक अछि कि प्रभु अहाँके कोन रीतिसँ एहिठाम ठाढ़ कऽ कऽ राखने छथि। पाप नहि करियौक, किएक ने ओ पाप अहाँके आगाँ बढ़ा देक। अहाँके लागत कि हम एकटा झूठ बाजि देब तऽ हमरा बहुत फायदा भऽ जायत, तऽ अहाँ झूठ बाजि देबै। एहि सम्बन्धमे अहाँके कहियो विचार नहि रखबाक चाही। इएह विचार एकटा उपसेवकके रहबाक चाही, यह हुनक आत्मिक जिंदगीके पहिरावा रहबाक चाही। दोसर गपमे एकटा उपसेवकके पहिरावा प्रभु यीशु मसीहके पवित्रता अछि। सोझ गपमे स्पष्ट भऽ गेल। आगाँ हमरा सब एहि पोथीके अर्थात पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्यायके 9 पदमे देखैत छी, मुदा विश्वासक भेदक शुद्ध विवेकसँ सुरक्षित राखैत। ई हुनक गुण छनि कि विश्वासक जे भेद हुनका भेटल छनि तकरा ओ शुद्ध विवेकसँ अपना लगमे शुद्ध राखैत अर्थात सुरक्षित राखैत। विश्वासक भेदक सुरक्षित रखबाक आवश्यकता अछि। ई खाली हुनके लेल नहि अछि जे केओ कलीसियाक अधिकारी छथि, मुदा ई गुण हुनको रखबाक चाही, ई बात हुनको रखबाक चाही जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे मानि नेने छथि। एक अर्थ तऽ इएह भेल आ दोसर अर्थ अछि जे प्रभुके अर्थात पवित्र पोथी बाइबलक एकटा महान विद्वान एहिठाम बाजि रहल छथिन कि सुसमाचारक घोषणा करबाके सहृदय विचार अहाँके लगमे अछि कि नहि। कने पहिने अहाँ स्वयंके टटोरि कऽ देखियौक कि अहाँ सुसमाचारके पवित्र घोषणाके बात सोचि रहल छी कि नहि, कि अनेरे अहाँ घोषणा कऽ रहलहुँ हेँ। जँ घोषणा अनेरे कऽ रहल छी तहन अहाँके एहि बातसँ फायदा नहि हैत, एहि बातसँ अहाँ तकलीफेमे पड़ि जायब, धोखामे पड़ि जायब। विश्वास करू आ तकरा बाद अहाँ घोषणा करियौ। ई बात कोनो भावनात्मक नहि अछि, ई बात क्रियात्मक अछि, अर्थात कार्यात्मक रीतिसँ वास्तविकतामे एहि बातके अपन हृदयसँ अहाँके घोषणा करबाक अछि। तहन विश्वासक दर्शनक ऊपर एहिठाम अहाँ कथा कऽ सकै छी, किएक तऽ पुरना नियमक बातक नया नियमक हमरा लोकनि परिणाममे देखैत छी। दोसर गपमे पुरना नियममे जतेक बात पवित्र पोथीमे अछि ओहि सभटा बातके चित्रण अर्थात सच्चाइ रूपमे प्रकट भेनाइ हमरा लोकनि नवा नियमक पोथीमे देखैत छी। पुरना नियमक पोथीमे बताओल गेल अछि कि प्रभु औता, प्रभु प्रकट भऽ जेताह, प्रभु अपन काज करताह, मनुख जातिक लेल ओ द्वार खोलि देथिन, उद्धारक द्वार। नवा नियमक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी को नवा नियम यह अछि कि प्रभु आबि गेलाह, प्रभु द्वार खोलि देलखिन आ प्रभु यीशु मसीहके कारणे लोग उद्धार पाबि रहल छथि। प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा चुकल छथि। एहि सभटा बातक हमरा लोकनि एहिठाम क्रियात्मक दृष्टिकोणसँ देखैत छी। तैँ संत पौलुस एहि बातक कहैत छथि कि इएह प्रक्रिया हमरा सभक जिनगीमे रहबाक चाही, हमरा सभक कार्यशैलीमे रहबाक चाही कि हमरा लोकनि स्वार्थी नहि छी, मुदा पारिलक्षित भऽ कऽ प्रभुक महिमाके अपन जिनगीमे प्रकट कऽ रहल छी। किएक तऽ पाप वास्तविक तथ्यके मनुखक जिनगीमे जन्म दऽ दैत अछि। एकटा उदाहरणसँ अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ। मानि लियौ अहाँक मनमे केकरो धन देख कऽ लालच भेल। अहाँ जानैत छी कि बड आसानीसँ एकटा छोट युक्ति लगा कऽ हुनक धनके अहाँ हड़पि सकलहुँ हेँ। लोक केओ नहि जनताह, जिनक हड़पबनि ओहो एहि बातक नहि बुझताह कि हमर धन हड़पि रहल छथि। एहि तरहक लोकक कमी एहि दुनियामे नहि अछि, गामो समाजमे नहि अछि। अहाँके एहि तरहक लोकसँ भेँट भेल हैत, हम बहुत लोकके जानै छियनि। मुदा एहि तरहके हड़पऽवला प्रवृत्ति सेहो प्रभुके पसन्द नहि छनि। मुदा बड आसानीसँ एकटा अदलाह, एकटा अदना झूठ बाजि कऽ अहाँ हुनक धनके हड़पि सकलहुँ हेँ। बहुत बेसी प्रयत्न कऽ कऽ नहि, मात्र एक दूटा बात झूठ बाजि कऽ। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि जतेक लोग प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छथिन हुनका ई काज नहि करबाक छै, एहि बातक ऊपर सोचबोके नहि छनि। एहि पोथीके 4 अध्यायके 2 पदमे विश्वासक एहि प्रक्रियामे एहि दशामे देखाओल गेल अछि, अर्थात विचारमे विश्वास, काजमे विश्वास, आचरणमे विश्वास, चले फिरेमे विश्वास, बातचीत करऽमे विश्वास, सब ठाम प्रभु यीशु मसीह अहाँके द्वारा प्रकट भऽ रहल छथि। की अहाँ एहि बातक जानै छी? किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, अहाँ किएक नहि खाउ वा पीउ वा किछु करू, प्रभुक महिमाक लेल करू। ई बड कठिन काज नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल वएह सभटा काज करबाक आज्ञा मनुख जातिके देने छथि जे काज ओ कऽ सकैत छथि। ओ सेहो प्रथम परखल जयबा आ जँ ओ निर्दोख आ नीक लैत तऽ ओ सेवकक काज करतथि। अहाँ एहि बातक पहिल तिमुथिसक पोथीमे देखब। हमरा संगे देखियौ पहिल तिमुथिसक पोथी 3 अध्याय के 10 पद के खोलि लिअ बाइबिल। ओ सेहो प्रथम परखल जयबाक आ जँ ओ निर्दोख निकलतथि तऽ ओ सेवकक काज करतथि। सोझ गपमे अर्थात हुनको परखल जयबाक अवसर छनि, हुनका परखल जयबाक छनि, तहने ओ उपसेवक नियुक्त भऽ सकैत छथि कि ओ नीक रीतिसँ सहीमे एहि पदके हकदार छथि कि नहि। जँ ओ एहि पदपर आसीन भऽ जेताह तहन ओ अपन काज नीक रीतिसँ निर्वाह करताह कि नहि। काजक निर्वाहन मनुख जातिके प्रवृत्तिके एकटा बात अछि। मानि लियौ जँ मनुखके प्रवृत्तिमे पाप रहतैक, जँ मनुखके प्रवृत्तिमे लोभ लालच रहतैक, जँ मनुखक प्रवृत्तिमे दूसरासँ ईर्ष्या घृणा करबाक बात रहतनि, जँ कोनो तरहक धोखा देबाक बात रहतनि, जँ कोनो तरहक बदला लेबाक बात रहतनि, तहन ओ उपसेवक भऽ कऽ बहुत लोकक हानि पहुँचा सकैत छथि, किएक तऽ हुनका अधिकार भेट जेतनि, ओ अधिकारी भऽ जेताह। तैँ एहि सभटा बातके परखल गेनाइ बड़ जरूरी अछि आ हुनक परखैक आधार यह अछि प्रभु यीशु मसीहके पवित्रतामे हुनक नियुक्तिके घोषणा। ध्यान दियौक, प्रभु यीशु मसीहके पवित्रतामे हुनक नियुक्तिके घोषणा। जहन ओ आत्मिक रीतिसँ एहि प्रक्रियामे सफल भऽ जाइत छथि तहन ओ ओहिठामक लेल अर्थात ओहि पदक लेल घोषित कयल जा सकैत छथिन। आब संत पौलुस उपधर्म सेवकक लेल एकटा बातक कहै छथिन, तकरो हमरा लोकनि सीखब। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हमरा संगे पहिल तिमुथियुसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पदमे। एहि तरहें हुनक स्त्री सभक सेहो बड गंभीर होयबाक आवश्यकता छनि। ओ दोख लगाबऽवाली नहि हुएक, मुदा ओ सचेत आ सब बातमे विश्वासयोग्य रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ धर्माध्यक्ष छथि, जे केओ उपसेवक छथि, हुनक पत्नीके व्यवहार हुनक पत्नीके सेवाके काजमे अपन पतिके साथ देबऽवला व्यवहार छनि कि नहि। ओ कुड़कुड़ाबऽ वाली तऽ नहि छथि, ओ सेवकके साथ देबऽ वाली तऽ नहि छथि, ई सभटा बात देखबाक अछि। जँ ओ नहि छथिन तऽ हुनका कोनो तरहक कलीसियामे पद देबाक आवश्यकता नहि अछि, हुनका स्वयं एहि बातक नहि करबाक चाही। हुनका सभक गम्भीर मुदा अति गम्भीर होयबाके आवश्यकता छनि। हुनका सभक बातमे अर्थात हुनका सभक मोनमे ठण्डा मोन बसबाक चाही। हुनका सभक मोनमे एकटा सलूना मोन बसबाक चाही। अर्थात जे गप ओ करैत छथि हुनक गपमे प्रभुक विनोद झलकैक, प्रभुके पुलकित भाव झलकैक, प्रभु यीशु मसीहके पवित्र भावनाके देखाइ दैक, अर्थात हुनक गपमे प्रभु यीशु मसीह सबठाम छथि। अर्थात जाहि बातक ओ गप कऽ रहल छथि, लोक हुनक गपे देख कऽ ई बुझि जाइक कि हिनक गपमे प्रभु यीशु मसीह पारिलक्षित भऽ रहल छथि, प्रभु यीशु मसीह दिखाइ पड़ि रहल छथि। अर्थात हुनक सौम्यता, हुनक सुशील बातमे लोकक सन्मुखमे आदरक योग्य ठहरैक। जँ ई गुण हुनक पत्नीमे नहि छनि तहनो हुनका सेवक वा उपसेवक अध्यक्ष नहि बनबाक चाही। अर्थात सब बातमे विश्वास योग्य हुनका रहबाक आवश्यकता छनि। हुनक अपन बातक दिस नहि, मुदा प्रभुके कलीसियाक दिस जे बात अछि और अपन पतिके सहायतार्थ हुनक विश्वास योग्य रहबाक हुनक आवश्यकता छनि। जँ ई गुण हुनक पत्नीमे नहि छनि तहन ओ विचार कऽ कऽ देखैत आ हुनका तहन कलीसियामे कोनो आधिकारिक पद लेबाक आवश्यकता नहि छनि वा अधिकार सेहो नहि छनि। प्रभु परमेश्वर बड आदरक साथ अहाँके देखैत छथि, एखनो देख रहल छथि, आजुओक दिन देख रहल छथि। इएह बात प्रभु जे कऽ रहल छलाह एखनो कऽ रहल छथिन। सेवकके एके पत्नीके पति होयबाक चाही, जेना हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। ओ अपन धियापुताके अपन घरक नीक प्रबन्ध करयवला होबाक चाही, किएक तऽ जे सेवकक काज नीक तरहे कऽ सकैत छथि तऽ ओ अपना लेल नीक पद आर ओहि विश्वासमे जे मसीह यीशु पर छनि बा पैघ आश्वासनक पाबैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहमे अहाँ बहुत पैघ आश्वासन पाबि सकलहुँ हेँ। अहाँके आश्वासन देबल गेल अछि, खाली आश्वासने टा नहि, अहाँके काजगर रूपे अर्थात कार्य रूपे जे किछु बात पवित्र पोथी बाइबिलमे कहल गेल अछि पूर्ण भऽ जायत। सेवकके अपन घर परिवार, अपन धियापुताके नीक देखभाल सेहो करबाक छनि। ई नहि कि अहाँ नीक छी आर अहाँके धियापुता बिगड़ि गेलाह। किएक तऽ अहाँ हुनक देखभाल नीकसँ नहि कयलहुँ हेँ, तऽ इहो एकटा अहाँके अवगुणे कहल जायत। तहन अहाँके कलीसियाके अधिकारी होयबाके कोनो आवश्यकता नहि अछि, तहन अहाँ कलीसियाके अधिकारी घोषित नहि कयल जायब। एकर मतलब इएह भेलै कि सब ठाम अहाँके जिनगीमे यीशु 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 रहबाक चाही। सब ठाम अहाँके जिनगीमे पवित्र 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 परमेश्वरके पवित्रता झलकेबाक चाही। इएह सेवकके गुण छनि आ इएह गुण अहूँक वा हमरो अछि, जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे मानैत छथि। पौलुस तिमुथीके एहि बातक रिपोर्ट दऽ रहल छथिन। हम अहाँक लग बड शीघ्र अयबाक आशा करैत छी। संत पौलुस तिमुथियुसके बता रहल छथि कि हम अहाँक लग बड शीघ्र अयबाक आशा राखैत छी। एहिके बादो ई बात सब अहाँक लग एहि दुआरे लिख रहलहुँ हेँ। पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। संत पौलुस एहिठाम बता रहल छथि कि अहाँ सब जेना मकोदोनियाके कलीसियामे सलाह देबऽवला छलहुँ हेँ, इफिसुसके कलीसियाके बढ़ाबऽवला लोक छलहुँ हेँ, वही तरहे सब ठाम जतऽ जतऽ परमेश्वरक कलीसिया अछि सब ठाम अहाँ बढ़ाबऽवला बनू आ एहि बातसँ प्रभुके यीशुके बड़ प्रसन्नता भेटतनि। जँ अहाँक जिनगीसँ, जँ हमर जिनगीसँ प्रभुके बड़ाइ होइत छनि, प्रभुके शान्ति लागैत छनि कि नहि हमर धियापुता नीक काज कऽ रहल छथि, तऽ एहि बातसँ अहाँ प्रसन्न भऽ जाउ, किएक तऽ अहाँक प्रभु, अहाँक उद्धारकर्ता यीशु अहाँसँ प्रसन्न भेलाह। पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय आ तकर 15 पदके हमरा सङ्गे देखियौक। आ जँ हमरा आबऽमे देरी भऽ जाइक तऽ अहाँ बुझबैक जे परमेश्वरक घर, जे जीवित परमेश्वरक कलीसिया अछि आ जे सतक खम्बा थिकाह, नींव थिकाह, हुनकेमे अर्थात हुनकेमे हमरा व्यवहार करबाक चाही। पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 15 पद। एहिठाम संत पौलुस तिमुथियुसके एकटा स्पष्टीकरण दऽ रहल छथि कि भऽ सकै छै कि कलीसियाके काजमे हमरा कोनो कारणे देरी भऽ जायत, हम कोनो कारणे जँ नहि आयब, जँ कोनो कारणे हमरा ओतऽ आबैमे देरी भऽ जायत, तऽ प्रभु यीशु मसीह जे कलीसियाके नेव थिकाह, हम कहै छी कि हुनका सङ्गे जे अहाँके सङ्गमे छथि कोनो एहन व्यवहार नहि करबिक। अर्थात ओ कहै छथिन कि जँ देरी कऽ कऽ हम आयब तऽ हमरा सङ्गे अहाँ केहन व्यवहार करबिक। बड़ स्पष्ट अछि कि जेना सौम्य आ सुशील आ विनीत भऽ कऽ एक दोसर गोटेसँ मिलबाक अछि, वही विनीत भावसँ प्रभुके सेवकके एक दोसर गोटेके आदर करबाक अछि। इएह एहि पोथीके मुख्य पद अछि। ध्यान दियौक, पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय तकर 15 पद एहि पोथीके अर्थात पहिल तिमुथियुसक पोथीके मुख्य पद कहल जाइत अछि। एहिठाम बड विनम्र आदेश अछि आ विनम्र आदेशक प्रति सजग रहबाक विषयमे कहल गेल अछि। आत्मिक प्रक्रियामे बढ़ावल गेल बातक गोल मटोल कऽ कऽ नहि, मुदा स्पष्ट कऽ कऽ बताओल गेल अछि। पौलुस एहिठाम कलीसियासँ गप कऽ रहल छथि, कलीसियाके बाजि रहल छथि कि प्रभु यीशु मसीह जे कलीसियाके खम्भा थिकाह, हम हुनकेमे छी आ जँ हमरा कोनो कारणे देरी भऽ जाइक तऽ अहाँ सब निराश नहि होयब, अहाँ सब अशान्त नहि होयब। यैह बातक एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन। किएक तऽ परमेश्वरक जे सत्यक विषयमे कलीसियामे बतयबाक आवश्यकता अछि, सोझ गपमे किएक तऽ परमेश्वरक विषयमे सत्य रूपेँ कलीसियाके बतेबाक अछि कि प्रभु अहाँक लेल की सब कऽ रहल छथि, एहि बातक ऊपर अहाँक गवाही देबाक अछि जँ अहाँ कलीसियाके अधिकारी थिकहुँ हेँ। आ एहि बातमे सन्देह अर्थात एहि बातमे कोनो सन्देह नहि करबाक अछि कि अहाँक भक्तिक जिनगीमे कोनो गम्भीर भेद आबि गेल अछि। आगाँ एहि तरहेँ एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी। पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय आ तकर 16 पदमे, ओ जे देहीमे प्रगट भेलाह, ध्यान दियौक, ओ जे देहीमे प्रगट भेलाह, ओ आत्मामे धरती पर ठहरलाह, ओ स्वर्गदूतके देखाइ पड़लाह, दोसर जातिमे हुनक प्रचार भेलनि, दुनियामे हुनका ऊपर विश्वास कयल गेलनि आ ओ महिमामे ऊपर उठाओल गेलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी 3 अध्याय आ तकर 16 पदमे देखैत छी। एहिठाम संत पौलुस प्रभु यीशु मसीह के देही में प्रकट होयबाक विषयमे कहैत छथिन, अर्थात पिता स्वयं देही में प्रकट भेलाह, ओ आत्मामे एहि धरती पर ठहरलाह, ओ स्वर्गदूतक दिखाई पड़लाह। एकर अर्थ इएह भेलैक कि सब ठाम प्रभु विराजमान छथि आ कलीसिया के सबटा गतिविधि पर हुनक ध्यान छनि। हमरा सबके तैयार रहबाक अछि, किएक तऽ प्रभु आबि रहल छथिन। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके अर्थात अहाँसँ विदा लैके हमर अवसर आबि गेल अछि। हमरा विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।